बीच से, एहि बीच से लगा। हाँ, हम कहलिए। कहली कतऽ गेल छलऽ? ई बात कभी बौआ कतऽ जेबै? यहाँ पगलवा के खोजऽ के लागी। हम दीदी कहलिए। कहाँ छै? हम कहलिए। आ ओकरा दुनू के केकर दुनू हमरा के? कहतै। केकरा कहबै? हमरा गाम कहतै। वाली के कह देते तो से गाम वाली क्वेश्चन लगे। भतीजा हेबै ने बम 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 का। हाँ। ल एक्शन। ये दीदी कतऽ जेबै? अहीं के भतीजा के खोजऽ गेल छलियै, बान्हि देने रहियै, खोलि के भागि गेल छल टोरा दिशा, तऽ खोजि के लाबली ग। कट। कट। ओकर बाद में कथी कहै छ तोरो बड़ टेंशन छ तो कनिया आ कथी अब ये भौजी छोड़ू नहीं बात सब, हम जै लायल से बात पहिने हमर बुझब कि नहीं बुझब अहाँ? इएह टू शर्ट में लऽ लेथिन समझ में। हमर उठा लिअ। ल 63 है, सोलो है मात्र एक। एक्शन। कथी कहियो कनिया, तोरा बड़ दुख छौ, एनी से एनी, एनी से एनी भरि दिन करैत रहै छ। कहली छोड़ू ने भाभी ई सब बात, हम जे काम लायल छी से काम करू ने अहाँ। कट। ओकर बाद में एगो माइक बम बम लहे ने। हाँ। नहीं, हमरा लगे कोटर ना। दुनू आ माइक बम बमो लऽ दियौ। हम बुआ देखियौ, हम तऽ बिसरे गेल छलियै। लाउ तऽ एकटा माइक आनू मैडम। आब हमरा के डायलॉग। बैलून ना, बैलून ना, बैलून ना। टू शर्ट में अहाँ चाही बम बमो रहते। तऽ लाउ ने एकटा माइक कोनो। दियौ ने चमेली। चमेली कथी डायलॉग? डायलॉग अहाँ बोला दियौ ना। हाँ ल। एकर कनि जोर से आवाज रहै छै। एक मिनट रुक जाओ। बोलू ने चमेली तऽ। हाँ, नहि तऽ हम बौआ देखियौ तऽ हम भूले बात बात में लागि आ कथी कहै छलियै फ्रूटी दिया, कथी देखलियै बौआ अहाँ ये? तकर बाद हम कहते ये भौजी अतबी कहते ताले में बम बम हंसल, बम बम के सीन चाही। बम बम नजदीक छै ना। टू टेक ल लै छै बड़ा। हाँ। हाँ। ठीक है, ये टेक। ल रोल एक्शन। जा देखू, बात बात में भूले गेलियै। कहू ने बौआ, कथी कहैत रहे फ्रूटी दिया? जा लटका गेल आवाज। एक्शन। जा देखू, बात बात पर दिमागे पर से उतरि गेलै। कथी कहै छलियै फ्रूटी दिया? ये भाभी कथी कहै छलियै? कट। कथी भऽ गेल? आब आब बम बम हंसल। देखिए एकरा सबके सीन कथी है कि जब भी मतलब कोनो राज के बात करे वाला रहतै तब बीच में बीच में हंसते धर के से बात है। वाह। इधर कथी? नजदीको होइ छै बम बम। एकदम पागल जाके। कनि नजदीक आयल। एना के पागल जाके करे से बताई केना केना। वाह एक्शन। कहै छलियै कथी? हम जब ओनी से नहि आबै छलियै तऽ फ्रूटी कट। नहीं भेल बम एकदम सेकंड में के लिए तो ओहो से बेसी करबे एकदम हाथ दे देबै। एकरा कह दीदी कनिका क्यू। केना कहलकै ना वहाँ नहि तक। नीक से नहि देखियौ कहलकै। नहि भेलै। लो सेकंड, लो सेकंड। सूर्य से लिअ तऽ। बीचमे छै ने, चलि जेतै ओकरा लग फुकना फुकना सिगला अथी फुकना मानै छै। हाँ, फुकना ऐसा पैसा फुकला रहले मंगी, ओहि ला कहलियै हमरा एहिमे देखाओ पैसा, हमहूँ न छी आगू देख ले आगू की। आगू में सर तीन तीन मंथ, 3 मंथ एगो मतलब होइ ना कुछ दिन बाद बीच में लिखे तो स्टार्टिंग है ना सर इस सीरियल में, एहिमे एहिमे कुछ दिन बाद लिखे तो ताहि दुआरे पसंद मिल जाने से। किछु दिन पहिले। कुछ दिन बाद से ठीक है इहो। लेकिन ई जे है ने अहाँ हँसैलियै ने। हेलो, हाय, नमस्ते, नमस्कार। हाँ हाँ। गेलहुँ नहि क्यू। एक बार आबलू ने, लो एक बार आबलू। अपने सबके कतऽसँ देखै छियै, कमेंट करू। एकरा लिए कहलियै कथी कहलियै अहाँ? आओर तीन आदमी मात्र लाइक केने छै, एक आदमी एकटा लाइक करब। आबै छलियै ने तऽ फ्रूटी कहबै, फ्रूटी कहतै हँसऽ। आओर अपने सबके देखा रहल छै रिश्ता बदनाम सीरियलके लाइव शूटिंग। हंसबै तऽ एकदम पागल होइ ने केना के एकदम एकरा सबके एना हाथ देखा देखा के ओ चीज सब करऽ के, तकर बाद में एकरा खूब भरि भरि हंसऽ दियै आ फेर रिएक्शन एकरा तीनों के लेबै बराबरी हंसै। अहाँ तीनों के दुबईसँ रिएक्शन देखै लेबै छियै अपने, बुझलियै? बहुत बहुत धन्यवाद। हे चुप लिया, चुप, मुंह बंद करू। बतियाइ छै धऽ के ठिठियाइ है, चुप रहतै तऽ फेन बतिया लगतै, फेन ओहिसँ बेसी हंसऽ लगतै तऽ फेन डाँटतै घुरै के, रे कथी देख लेगा, कथी देखली से कथी कहै हंसै छली? हंसै छै। अथे बा कट भऽ गेल। कथी कहै छली ला हम ओहिना से लो। ओकरा ओकरा लियौ फेर से लियौ। कथी कहै छली भौजी? हम अबै छली ना तऽ हँ तऽ फ्रूटी रास्ता मे कहते फ्रूटी हँ कहते तऽ तब पसन्द एगो है। पॉइंट भेलै। पूरा दिहो तऽ। हँ। नहीं उ राखियो ना फर्स्ट वाला। नहि भेल छै यौ। पूरा नहीं बोलल है। पूरा बोलले नहि है। अहाँ दूर हँसि बबलू देने अहाँ छियै। अपना दिमाग। लो लो लो, नहीं करना। ला कथी कहली हम आबै छलियै ने रास्तामे तऽ फ्रूटी ओहि तऽ कथी लग लेने ने पहिले तऽ। ला रोल कैमरा एक्शन। ए कथी कहू भाभी, हम आबै नहि छलियै तऽ रास्तामे फ्रूटी। हेबे नहीं फ्रेम में। आँय? तो ई ना कल ये के शॉट ल रहल छी ने। हे भगवान, देखलिए आ केना होते से कहू हमरा। आहे उ लिया। तो हमर अकेले में लेबे अहाँ हंसबी से बात। तऽ पहिलका का डायलॉग लेबै तब ना तो लेबै अथी वाला। अकर अहाँ पहिले बजलियै कि नहि बजलियै अहाँ? अहाँ बदल छी डायलॉग, नहि बदल छी? हम लो, शुरुए से लोग हाँ तऽ कहि देलियै, तकर बाद एकर डायलॉग है तो टू टेक ले लिया, तकर बाद ने फ्रेम लगे हम वाइट लगेबै। ए ल ल हँ। तऽ कहि कहि दिअ प्रदीप वाइड नहि एकर मन। कहि दिअ। अब कल के अभी हंस फ्रूटी खले कर लिए। हम नहीं ला। हम कहै छियै अरे हम नहीं है। ला नहीं करना, घर चलो। हम कुछ के खिया हम लगे। कहै छियै एके बेर जे चारू ल लेबै ने तऽ कंटिन्यूटी में मजा लागत। नहीं कोनो बात हो। कटिंग छोड़ के। एक बेर एहन ने देखा ई लेने छलियै हम। हाँ। देखा कटिंग छोड़ के। आब उठल के कट आ तकर बाद में तऽ ऐसे ऐसे रहतै एके बेर तीन उठे तीन आदमी सबसे है ने। पहिने तकरा बीच में नहि राखि कऽ फर्स्ट टेक में हम ठीक कम मिल जेतै। ला डायरेक्ट वाइड लगबै। फिर वो डायलॉग आ जाओ। हाँ डायलॉग आब एहि बेर छी वाइड में बनल छी। एहिमे छी सब है। आब लिअ के ला रोल कैमरा। फंस गेलै। अजीब प्राणी सब है दादा ओ दादा ऐसा। कथी में फंस गेल हम? उठा के हबे नहीं करे, हम बैठले रहब। सारी बढ़िया सुन। ला चुगला रोल जगह हम कहै छी। कैमरा एक्शन। कहू ने बौआ। ए कथी कहू भाभी, हम जे आबै छलियै तऽ फ्रूटी। कट ल ल देख सुना तू ठीक है। जखन अहाँ सुपर खत्म भेल। हाँ। ठीक है। अगला दुनू के चमेली के अक्कर गाम वाली। सिंगल सिंगल। हाँ सिंगल सिंगल न करे है। ला रोल एक्शन। मुँह के केहन होय रे। एक्शन। ल आब लिअ अनु। ए चुप, मुंह बंद कर रखली कि नहीं रखली है? हम सब बात जब पर मतलब कि तखने नहि ले लेली ओ सब सूप फूकै कऽ। ओ कटि जेतै। कटि जायत। हाँ हाँ ओ करतै डायलॉग।